जय सद्गुरुदेव। हमर सद्गुरुदेव की जय। हमर परमहंस सद्गुरुदेव की जय। हार मान लेलहुँ, थाकि गेलहुँ समाधान खोजैत खोजैत। एक बेर कुदरतक ई करिश्मा के आजमा देखू। स्वप्न सिद्धि गुटिका ई कोनो साधारण चीज नहि छै। ई अहाँक बंद रास्ता के खोलय वाला जादुई चाबी अछि। जखन दुनियाक सब दरवाजा बंद जाय और कोनो मददगार नहि भेटय, तखन एकरा अपन दोस्त बना देखू। जे सच इजोत में छिपल अछि, ई गुटिका ओकरा अहाँक सपनाक अन्हार में बेनकाब देत। अपन समस्या के जड़ी सम मिटाबय लेल एकरा सम अचूक और परीक्षित उपाय दोसर कोनो नहि छै। इंसान झूठ बोली सकैत अछि, मुदा अहाँक किस्मत नहि। जो अहाँ अपन जिंदगीक उलझन में एहन फंसी गेल छी जे बाहर निकलबाक कोनो रास्ता नहि सुझैत अछि, अपन आँखि मुनू, कियाक जे जवाब अहाँक जागल आँखि सन नहि भेटि रहल अछि, ओ अब अहाँक निंद में भेटत। स्वप्न सिद्धि गुटिका एक एहन दिव्य शक्ति जे अहाँक सपना के हकीकतक आईना बना दैत अछि। कोनो गुप्त शत्रु हो या भविष्यक कोनो पैघ खतरा, अब किछु अहाँ सन छिपल नहि रहत। की अहाँ जनैत छी जे अहाँक हर सवालक जवाब अहाँक भीतर छिपल अछि? बस जरूरत अछि ओकरा जगाबय के। पेश अछि प्राचीन विद्या सं अभिमंत्रित स्वप्न सिद्धि गुटिका। एकरा अपन सिरहाने राखू और एहि गोपनीय मंत्रक आह्वान करू: ऐं ह्रीं मानसे स्वप्नेश्वरी विचार्य विधेवद्वद स्वाहा। जेना अहाँक आँखि लागि जायत, सचक परत खुलय लागत। जे समस्या अहाँ के बरख सम परेशान रहल छल, ओकर समाधान एक राति में अहाँक सामने होयत। एहन अनेक गोपनीय साधना और समाधान लेल अहाँ सब श्री नारायण मंत्र साधना केंद्र चैनल सन जरूर जुड़ू। एहि चैनल के सब्सक्राइब करू, वीडियो के लाइक करू और कमेंट में अपन विचार जरूर लिखू। जो अहाँक मन में एहि साधना के करबाक इच्छा अछि, कमेंट बॉक्स में बताउ, हम अहाँक मार्गदर्शन करब। हमर परमहंस सद्गुरुदेव की जय।